हम चिलहिन पैछ भोरे भोर रे, ओ हम चिलहिन पैछ भोरे भोर रे भोर रे, आइ बनेबै हम मछली के झोर रे, आइ बनेबै हम मछली के झोर रे। अब बहु चलि गेलै अपन नैहर, अरे बहु चलि गेलै अपन नैहर, आ खा कऽ सुतै छी हम दिन दुपहर। अरे चुल्हिनी पैछ भोरे भोर रे, अरे चुल्हिनी पैछ हम भोर भोर रे भोर रे, आइ बनेबै हम मछली के झोर रे, आ बनेबै हम मछली के झोर रे। मगिया गे हमरा से झगड़ा झाँटी कऽ कऽ आ चलि गेल छमैक कऽ बेग उठेलक आ नैहर। मगी की बुझै है, जतऽ मुर्गी नहि ततऽ परात नहि गे, आ परात नहि गे। देखी कऽ धऽ के खाइ छियै रंग बिरंग के चीज। आँय, खुशामद करै लए जेबै मौगी के पैर पर हम गिरबै किन्नो नहि। अरे मौगी के हम गिरा सकै छियै अपना पैर पर, लेकिन मौगी पैर पर हम नहि गिर सकै छियै, नहि गिर सकै छियै। नीप लै छियै आरामसँ माछ की माछ के दोसर झाड़ा। महिला के देखै छियै एरोप्लेन पर चढ़बै छियै, आय आ तोरा देखै छियै अपने बच्चे चूल्ही नीपै छी। है की भेलै, की भेलै, की भेलै की? ई बड़ नीक लागै छौ। बात करैया तऽ बड़ बात नीक करै लागत छै नहि हमरा। आ मारि पीट के बैठे भगा देलकै ओकरा, मारि पीट के। तऽ भगेबै नहि, मारि पीट- खबरदार एको बेर ओकर नाम लेला मौगिया के तऽ केना ने नाम लेबै? करैया अखन करे में बड़ मोन लागै छौ। हाँ, हमरा करे में नीक लागैया। नीक लागैया, चाहे अखुल्ला रहू, खाली अखुल्ला अखुल्ला रहबै नहि, रहबै नहि। तें तऽ बच्चा मौगी सब के काम करऽ पमौजी में पड़ै हम छौ। रहियै। तऽ रहबिही ने। मौगी के पमौजी में बाप के अलुआ ने हम रहै वाला छी। अच्छे। नहीं रहै वाला छै। चाहै छी हम कते के देखै जेबै एरोप्लेन पर घुमबैत रहै छै, तोरा बुते छौ एतौ। आँय? घुमबै दहा। घुमबै दहा। मौगिया हेतै जे एरोप्लेन पर बहु के हाँ, घुमेतै ओ मौगिया मौगिया भऽ गेल। हम दोसर के देखांस करू। आँय? लोक जे जे बहु विचार नीक से सब सोचै छै। करू। आ मारि पीट के किया भगेलियै? ओकर बात में नहीं गेलियै तें ने मारि पीट के भगा देलियै। आइ ओकरा बात में रहितियै तऽ हमरा सबटा लड़नी बुरा दैते। हाँ हाँ, सब चीज बुरा दै छै। जते उ सम्हारै छै तते तोरा आबके नहि तू सम्हार। रहै दहक, रहै दहक, साल भरि 6 महीना और रहै दहक। कथी साल भरि 6 महीना? हमरा नहि हम जाइ छियौ आनै ले, राखऽ पड़तौ। हाँ तऽ तू जाइ छह तऽ तू सोचबही, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि। हाँ तऽ हम जाइ छियौ हाँ, जा। आनै ले, आ तकर बाद राखऽ पड़तौ। ए बाप के अलुआ से हमरा देख ले, ने केना देख ने लिहऽ। राखै छी। देख लिहऽ। से तऽ राखऽ पड़तौ तोरा, नहि हाँ। रखबिही तऽ हम सुन ले आबै- एकटा गप। हाँ। तू अनबाक तऽ तू राखिह, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि है। कोनो नहि जा। छौ? हाँ जा। ठीक छै, हम जा, जाइ ओकरा छी। से हमरा कोनो मतलब नहि है, जा। ठीक छै, ठीक छै। बात करैया आनता ई आ राखै लए हम जी, ओकरा देखभाल हम करियै। बाप के अलुआ तऽ करबे नहि करबै। जाइ छी आरामसँ ठाठ सब बना कऽ माछ आ भात आ खाबा आ सोझे भिंड जकाँ पड़ल रहबै। बात करैया। झूना लाल बाबू चल जाओ, चल जाओ हमारा देहरी पर से। हम बेटी के विदागरी नहीं करब तो नहीं करब। आँय या कथी ले अपना बेटी के विवाह शादी हम के लिए हुआ? सुखे ना के लिए कि दुख कटे ले? आ से घड़ी घड़ी यहाँ के बेटा हमरा बेटी के मार पीट के तो बेला दे यहाँ का। कथी है, कथी है यो? आँय? समझ बाबू। मसोमात छी, हाँ। समझ बाबू, गोर लागै छी। दादी कथी? गोर तोर लगे से कुछो ना होय वाला बेटा के है। हम समझेलिए, बहुते समझेलिए, किया ना केलिए। बाबू, लेकिन हिनका किया होते तो सुनाबे छ? अरे गलती तऽ हिनकर बेटा करै छथिन ना, तऽ हिनका कहला से की फायदा? गै, एकरा कहिए हम गार्जियन घर के तऽ एकरे ना हम कहबै, एकरे ना हम कहबै। से तऽ तोहर बात सही छै, आँय? लेकिन अते अपना दोहरी पायल मेहमान के ओते सुनेबह तऽ नीक लगतै। तोरा विवाह शादी के अखन तक कर्जा बियाह नहीं सधल हन का। आँय? आ हमरा जाइत जाइते मात्र हमरा बेटी के दुख पड़त तऽ पर उ दुख देत। आँय? आब दुख नहीं देतै, कोनो चीज के नहीं दुख देतै। देखू सम है, अहाँ घर के गार्जियन छी, अहाँ बेटा किया समझबै से बुझबै छियै? हम समझेबो के लिए, मारबो के लिए नहीं समझलिए से बात नहीं छै। तऽ जब अहाँके सम्हारमे नहि रहै तऽ अपना बेटी केना भेजिए अहाँके देरी पर केना भेजिए आँय ओकर रिक्स हम लै छी कोनो चीजके गलती नहि हेतै रिक्स लै छियै हँ। तऽ ठीक है अहाँ जो रिक्स लै छियै तऽ अपना बेटीके हम भेज रहल छी लेकिन आब तोरा के कोनो तरह के दिक्कत होतै तऽ फेर देख लेब ठीक छै, ठीक। हाँ तुरंत थाना में जाकर आ केस हम दर्ज कऽ देब हम आ दुनू बाप बेटा के जे थाना में हमको अरेस्ट करवा देब नहि हेतै आब कोनो गलती घड़ी घड़ी नाटक केने है घड़ी घड़ी नाटक दाई हाँ बाबू तैयार भऽ जो तैयार भऽ जो ठीक कनि आ जो ससुर के संगे जो ठीक। अपन ससुराल जो ठीक छै बाबू बिदागरी करे के बात नहीं है समय बुझलिए कि नहीं रे ओकर तऽ घर दुआर है जेते येते जेते येते लेकिन अहाँ के बेटा जे घड़ी घड़ी ओकरा से झंझट कऽ लै है का आ मारि पीट के बेला दै है ई सब नियगा भेलै नहि नहि से तऽ गलती केलकै नहि केलकै से नहि ओना नहि करबाक चाही ताहि दुआरे अहाँके रिक्स पर हम भेज रहल छी आब कोनो तरह के दिक्कत होतै तऽ फेर देख लेब हम बिना केस के ने छोड़ब नहीं यहाँ पर आब तो ना नहीं करते हिनकर बेटा नहि करतै ठीक छै तो चलथुन तैयार भऽ गेलै दाइ हाँ बाबू जो। कपड़ा सपड़ा सबटा लऽ लेलियै खुशी खुशी नीक से रही है हाँ हम तऽ नीके से रहै छी ना हमहूँ तऽ चाहै छी ना हमर घर दुआर बसे नीक जिका रहू अपन आ सासुर गलती करतै तऽ समझैए ने बुझैए ने तू ठीक छै ठीक चल जाओ बाबू जाओ समय जा हे भगवान आब कोनो तरहके दिक्कत हमरा बेटीके नहि हुए बहुत राजि माजि कऽ कर्जा बियामे उठा कऽ बेटीके शादी विवाह केली आ से नेमहरमा ओकरा दुख दै है आँय हम तऽ कहै छियै क्यों ना हमर बेटीके जे है घर बसए दाइ दाइ की बुझे हे मगिया जतऽ मुर्गी नहि ततऽ परात नहि अरे बढ़िआँसँ बनेलहुँ माछ भात आ तकर बाद भरि ताव खेलहुँ आ बर्तन धोइके राखि दै छियै आराम अपन कऽ लेब धैसे चलू कनि चलू घर जाउ सामान सब राखब बौआ जो ने घर जो ने बौआ तोरा तऽ हम पहिलिए कहने छलियै ने आँय तू अनबहक तऽ तू सोचिह हमरा कोनो मतलब नहि यऽ ओहिसँ जे भऽ गेलै भऽ गेलै जो ने आनि देलियै जो जो ने जाना तू अनला तऽ तू राख छोड़ि दी ने बर्तन हम किया दियै मजतै आब छोड़ि दी ने ई बर्तन सब बात करैया छोड़ि दी छोड़ि दी। गल्ला कि नहि आता से चल ने चल उठ ने उठ ने अरे कतऽ जइए हम अरे हम नहीं जेबै तऽ नहीं जेबै मौगी का हम नहीं टोकबै ना जा किया नहि टोकबी ओह हमरा कहाँ ठेलने छा तू हैं देख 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 जा आओ कबाड़ खोला खोला हो आब अपने मिलान भऽ जेतै आब कनी देर जुटे के छै हम नहि करब तऽ हम नहि करब कहै जे छलगा जो मौगी तोरा बिना रहि लेबै हम तोहर कोनो जरूरी नहीं लेकिन 4 दिन रह सकल 4 दिन हम टकबै गे मौगी तू जवन आँइ ठेठ के बाजै छी तऽ हमरो बाजल आबै है गे हैं हम नहि गेल छलियै तोरा बिदागरी कर ले तू खुद एला तू तऽ खुद एला तोहर बाप किया गेलो किया गेलो तोहर बाप बाप के भेजने होबे अपने तऽ लाजे गेल नहीं होबे बाप के भेजने होबे और तोहे हमे भेजने बाप हम जाइ कते छियै नीक बाप तऽ हम साँझ से नहरा में रहै छली आ खाइ छली आ खेलाइ छली आ पाँच का दिन हमर जाइ छल तऽ तोरा की बुझाइ छौ हम तऽ भूखे मरै छलहुँ भूखे मरै छलियै मौगी जी का बर्तन मांजे चूल्हा नीपा खाना बनबा ए तब मौगिया ले। बा कहे के नहीं तो बा मौगिया बा छक्का छै छक्का गे तू छै तू छै देखै नहि छी अखन तऽ 10 गो छोरा पुछतै 10 गो छोरा बाप के उ तऽ अलुआ बाप नहीं गेलो हमर बाप के गोड़ बाप के अलुआ हमर नहीं बाप के गोड़दारी पकड़ को तब हमर बाप कहलक कि जो बेटी तब बाबू के बात हम केना कटिए हाँ। तोरा जी का छिपे कहल त- बट लाज नहीं होयो कनिको तोरा अपना नहीं लाज लागे हो लाज नहीं होय जे हमरा घर में आबि के बैस गेला तोरा अपना लाज नहीं लागे हो मानी कि हमरा घर दुआर ना है तोरा घर जबरदस्ती हम आबि गेलियो हां गई तोरा हम क्या छले बजबे ला तोरा क्या छले बजबे ला गई ओ तू से के हमरा बात घर में आबि के बैस गेला से बात ठीक कथी छै छी हमरा नहीं रहे के एहन घर में तऽ हां त नहीं रहना चल नहीं रहब तोहर मुंह नहीं देखले हम चाहै छियो हां ला हे तो त चल नहीं, जेबे तोहर मुंह नहीं देखऽ चाहै नहीं छियो तो त चल जेबे गई नहीं मुंह देखऽ चाहै छी तोहर मर जो ना तू गे मर तोरा जा। सन सन मौगी के हम 75 गोस के हाँ हाँ 75 75 गो के पुछतौ मौगी। ने थुइक देतौ मुंह पर थुइक देतौ गे तोरा थुइक देतौ मनसा सब तोरा थुकि देतो, हमरा क्या थुकत? भागला कि नहि भागला त से बात करैया। शान देखेबै हमरा घर दुआर न है जे हमरा शान देखेबै तू। शान देखबै हम। कतौ कनिया कतौ जा रहल छी अपन नैहर हम, कियाकि हिनकर बेटा में बड गर्मी छै, बड गर्मी छै, हमरा देखो नहीं चाहे, घर में रह नहीं देते। नहीं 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 जा कनिया, नहीं। नहीं हमरा बने देखथुन बाबूजी, हिनके मुंह कान देख के हम आबि गेलियन अपन नैहर से सासुर, आ लेकिन हिनकर बेटा में गर्मी बड छै त कम होय के नाम ने लै छन। हम सब चीज देब, चलू। कथी सब देथिन? चीज जे है कथी से हम देथिन ये? जोड़ब हम। ये जे जोड़तथिन, खर्चा, ये सब जोड़तथिन। खर्चा। हमरा नहीं रहे हिनकर घर में। नहीं, नहीं, चल। हिनकर बेटा के मुंह देखबै त हमरा रहल नहीं जेतै। चल, ई चल। कुत्ता के जे मुंह देखब त हमरा रहल नहीं जात, चल, चल। से रहल नहीं जात हमरा। हम देब सबके चीज। मारत मारत खरियान कऽ देबो खै। देख लेथुन। खरियान कऽ देबो। देख लेथुन। की होइ छौ रे? के बात कर छी बदमाश रे? हाय, तोरा के कहने छला आनै ला? के कहने छला आगा बिगा तो हम देबै सब चीज, तोरा नहीं टोकेगी। हाँ, तो तू देबहक, तू हाँ, जाना। हाँ। तू जाना। तू बथन्ना पर रही है, जो। हाँ, तो जाइते जो, छी। हाँ, जो, निकल। बाप के अरुआ नहीं घर में अयबा। हाँ, नहीं है, जो। ओनिये रहबा। निकल। तू राखा। हमरा राखा। तू राखे जाक ना, तो तू सोचिया। अच्छा, ठीक छै, हम हम 1 रुपया नहीं ककरो देबला। ठीक छै, नहीं दीही। दीहा। देखलखुन? यहाँ घर में राखू, कनी हम आबै छी चौक पर। हमरा छोड़ा के बात बुरा नहीं मानब अहाँ। से कहि दै छी, हम जा रहल मुँह छी। नहि देखऽ के मोन करे ओकर। ठीक छै, ठीक छै। यौ चुनालाल बौआ, सुनलियै कनिया अयलक हँ? कहलियै कि जाइ छी कनिया के, कनिया से भेंट कऽ आबै छी। हाँ, तऽ अतऽ की हे कर, अतऽ की हे? कनिया आयल हन, कनिया आयल हन। आइयो दुनू संगो में तालमेल नहीं रहैया? अरे हमरा तालमेल रहै आ नहि रहै, अहाँ के छियै, अहाँ कथी पूछना रे बात करैया। एना कथी ला बजै छियै यौ? एलिटम अहाँके टेरे बोली रहैया, कम से कम कखन तो सुरता मन से बजल करू। कथी छियै, कथी छियै? हमरा मुँह से खाली टेढ़े बोली निकले आ हिनका मुँह से खाली अमृत निकले। ओ सुनलियै कि अहाँके कनिया अयलक तऽ सोचलियै जाइ छी बेचारी से भेंट उठ कऽ आबै छियै। तऽ एतऽ की आ, करै छी? पुछलियै तऽ केना झझक के बजै है। बात करैया, पुछलियै तऽ केना बाजै है। नहि एकरा सबके आरती देखैया तऽ बड़ सुन्दर, जेने से जे आबै है से कहै खाली कनिया एलै, कनिया एलै। कनिया से किया नहि तालमेल या? एकरा सबके कहि कऽ हम तालमेल राखिया आ नहि राखिया। या लिअ कनिया। ई की छै बाबूजी? मुँह में लगबै वाला क्रीम सब। ओ एस्नो वाला पाउडर छै ई तऽ? हाँ। के दैया के? एहिमे कए रंग के रहै छै मेकअप वाला। केना के खुलतै ई? हैया गे my गे, कते सुन्दर है बाबूजी। के दैया के दैया। और हेयर लवली ठीक छै। कथी छै? Hair lovely. ए मुँह में लगबै वाला हाँ। नै? अच्छा ई तऽ लिपस्टिक छै। हाँ, ई छै चूड़ी छै। गे my गे my, कते सुन्दर चूड़ी है। गे दैया गे दैया, कते सुन्दर चूड़ी बाबूजी, हमरा एहन चूड़ी ला शौख लागल छै। पाउडर छै या की छै आँखि में करै वाला काजल। ले, आ गे दैया गे दैया काजल। आय गे my गे my. बाबूजी, की ये कनिया आबि गेलियै? तऽ आबि गेलियै तऽ कथी सब दिन हम नैहरे में रहू? गे दाय गे दाय, लगा दू मुँह में। ई कोन ससुर के छिच्छा है? की भेल अहाँके ये? ई कोन ससुर के छिच्छा है जे पुतहु के एसनो पाउडर? गे दाय गे दाय, ऐसन छिच्छा बिच्छा कोनो ससुर के नहीं देखै छी। अहाँके किया देह जरैया? से देखै दै छियै छी। तऽ। हमरा किया देह जरत? तखन कथी लए आबै छै बाजै लए? आँय, कोई बोलबे ला गेलै हिनका? बेटा के बाहर में सुतैले है, अपना पुतहु लग घुसियाल है। देखै छियै केहन बजै छथिन, देखै छथिन? सब ती देह जरैया। आ जाउ अहाँ। जाउ, जाउ, जाउ ओतऽ से निकलू। आइए, हमर ससुर हमरा आनि के देलकै तऽ कथी भऽ गेलै या? आँय? आइए। आनि के दे सकै है? ससुर केकरो नहि करै है, बुझलियै कि नहि? अब जब साँय हमर ओहन है तऽ ससुर नहि देतै आनि के तऽ के देतै? अहाँ देबै आनि के हमरा? देबै। जाउ, अहाँके तऽ मन नहि लगै देबै, तऽ जाउ ना। ससुर के किएक नहि मन लगतै? मन लगै है, जाउ अहाँ, जाउ। बेसी बुझै है। अच्छा बात कहै छै तऽ केना मौगी के परपरा के लगै है? ओहन परपरा के घर लगै दे। है। जाउ अहाँ, कोइ बोलबो नहि देह जाउ, जरैया, अहाँके जाउ। पंचायती करै लए। है, अहाँके अंगना में के आबैया? तऽ कैला अयली तऽ? से कैला अयली? मुँह उठा के चलि आबै, देखै छथिन? ओकरा नहि के देखै छथिन केना केना मौगी सब बजै है, चल, लेकिन घर चल। चल। सब हिनकर बेटा के गलती है और केकरो गलती नहीं, हम कहबै सब हिनकर बेटा के गलती है। लाब चुगली कर चल आबे हमरा नहि के देह जरै छै। पति तहाँ समझी कहलकै जे हम समझी यहाँ के रिक्स लै छी जे यहाँ के बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं हुए देब। आय आ से हमरा समाज लोग कहलक हन जे बेटी के यहाँ के दुख दऽ रहल हन, मारै है पीटै है, छोड़बै नहीं पति तहाँ समझी के हम 3 छोर के भीतर में ढुका देबै, हम 3 छोर के भीतर में। हाँ केस के नाम छोड़बै नहीं। की बुझैया दुनू बाप बेटा जे हमही काबिल छी आ ढोरापुर के ढोरमा है बुढ़बाक। आय छोड़बै नहीं हम। आ बेटी के हमरा जे दुख तकलीफ देत। जे तू हमरा बहू के बाबूजी के छोड़ लिया, हमरा बहू के छोड़ लिया। आय बहू ककरो आ शौक सिंगार के सामान तू हां देतै है देतै कथि भेलै पूर्ति करबा। तऽ पुतहु के नहि दऽ सकै छै। मारते मारते चुप रहो वहां, चुप रहो, कथि मारे बाबूजी हट जेतुनी। हमको तो पहले से शक था, हमको पहले से शक था। अच्छा। क्यों जबरदस्ती कर रहा है, हम जाने जा रहे हैं बिदागरी कराने। अब पता चला क्यों बिदागरी करा के आना। के लगे है अहाँ के? के लगे हम सब फसल छियै एकदम। तुम हमके बाप थक कुछ देबो, हम थक कुछ तुम देबो। हमारे बाप का कुछ खिया पिया दिए हो, नून पढ़ा दिए हो, इसीलिए तुम्हारा पक्ष में रहता है। थक कुछ देबो से बाती के बस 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 करे त कह दे छु। हां हमरा तू थक हां हां तोरा तोरा मारे तो मारे तोरे ऊपर से कसो लाइट कर दे छी कुछ तोरे मार हम अपना बापू के मार दी। देखा मेरे की देखा मेरे को हाय देख दे ना तोरे मुंह चुप की। अरे क्या पूछता है? अरे तोरी स्वाद कहल के हमर गांव के लोग सब जे यहाँ के बेटी के दुख दै है। अखने एक्सीडेंट ले हम छोड़ दी समझी छोड़ यहाँ के बाबू बाबू छोड़ दो हम के बाबू छोड़ दो इनका। नहीं नहीं छोड़बै नहीं बाबू छोड़ दो भगवान छुला के छोड़बै नहीं। ई मारे छवा ई कहलक जे हम जे समझी रिक्स लै छी आज दिन के बाद कोन तरह के दिक्कत नहीं होता अहाँ के बेटी के। आय हम आँख से देखली। हां हां आ ई बेठुला न मनवा हमरा बेटी के मारे वाला, हमरा बेटी के। आय चलो थाना थाना चलो। एकरा लगा जल्दी लगा बाबू एगो बात हमर सुन ल। 3 छोड़ के भीतर में ढुका देब हम। देखिए एकरा साथे जे करे के से कर, एकरा ला नहीं रखब। लो जाओ। आपका बेटी जो है ना हमरा बाबू के फंसाया है, फंसाया है, पूरा गांव में चर्ची है। एहन बात शर्म विचार नहीं होई है। हैं डूब के मर चुलू भर पानी में। अरे हम काहे मरे? जब बाप के ऊपर कलंक चढ़ावे छियै। बाबू अरे बाप पे नहीं, ये मेरा कसाई है। चुप कसाई चुप चुप तो बाबू अतबे नहीं पता है जे ऐसा लग काल त ऐसा हमर ससुर हमरा देखभाल करे है एकटा बाप जी का जेना एक बाल बच्चा के देखभाल करे तेना हमरा देखभाल करे है। ई त देवता छथुन देवता। आ ई मर्दवा घरे घरे घर में आवे है हमरा मार पीट का घर से निकल जाय है। अब बथानी पर मरा है पता नहीं एकरा कोन बीमारी पर भेल है, किया कान भरल के नहीं भरल के आबि के दुनू कोई के मार। हां तो वो नहीं ते गांव में चर्ची है। हां अरे हमरा हमरा बेटी के हां कलंक चढ़ाब। हां हमर बेटी के हां कलंक चढ़ाब। हमर बेटी ओन खानदान के नहीं है जे यहाँ जे ओकरा पर किछु उठा रहली है। सेहा कहना आ दाग लगा रहली है। सेहा कहना पिता सन के ससुर पर हमरा आग उठबै है बाप बेटी के छोड़बै नहीं हम, छोड़बै नहीं दाई। सही कहै छ। आ खने लो थाना पकड़ के। हां ल जा फल फल लगा फल फल लगा हम नहीं छोड़बै। ये बंदे बंदे आ बुझे तो तोरा दुख दिए तू हमरा फंसबै छै, हमरा हमरा फंसबै छै तू। बाबू फंसबै के बात नहीं कहा ना पुलिस दरोगा के नहीं फोन कर भन्ने करै छौ। हम नहीं कहबू, हम नहीं कहबू, जे गलती हम नहीं कहबू। जो भन्ने जने तू फोन ला तोरा फोन ला ला हम दरोगा जी के फोन करै छी का। बाबूजी बाबूजी पैर पकड़े छे हिनकर। पैर कथी के पकड़ै छी? पैर कथी के? हम हिनकर जमा छियै। हमरा जे पुलिस दरोगा के हवाले क देब तो हम कतौ भ के नहीं रहब। त लेमहान जे ठाठी पर नहीं चढ़ते तो वएह सजा मिले के चाही, वएह सजा मिले के चाही। हम हिनका बेटी से हम माफी मांगे छियै, माफी मांगे छियै। माफी माफ क दिया। कैला माफ करू, कैला माफ करू या आय बाप बेटी के रिश्ता पर कीचड़ उछाल लेकिन को शरम नहीं भेल। अहाँ के बाबूजी छथुन कते बड़का कलंक अहाँ जोड़। अहाँ हमरा देखभाल नहीं करबै, अगर बाबूजी नहीं करते तो हम कतौ जाकर रहबै? सब दिन नहीं हरे में रहू हम। आ ई बेचारा रिक्स ल के लेलखुन दे दियौ समझी अहाँके बेटी कोनो तरहके दिक्कत नहि होय से तेहा आ दुआरे अहाँ जे देख रेख नहि करबै तऽ के देखतै घरके गार्जियन है ई। लोक सबके बात में आबि के हम बाबू के ओते बड़का बात कहि देलियै। अच्छा। लेकिन हमरा से बहुत बड़का भूल भऽ गेल, गलती भऽ गेल, अहाँके चिन्ह नहि पेलहुँ, माफ कऽ दिअ। हमरा से आचार्य की के माफ छी? प्यार पकड़ै छी अहाँ। कथी प्यार पकड़ै छी? नहि प्यार पकड़ू। दोसर कोई कहतै कि हाँ अहाँके बहु हेर गलती चलि, ओकरा पीछे मारे कटल नहि, मारि देबै काटि देबै तब जाके गलती के पछतावा करबै। नहीं नहीं, से सब वाला बात नहीं। अगर माफी मांगे के है ना तो जाके बाबूजी से मांगू कि वे अहाँ के पैत रखने या अहाँ के घरवाली के संभाल के रखने या, कोनो तरह के दिक्कत नहीं भी हो देला। आ हुनका ऊपर जे आलोचना लगल के। हाँ। ठीक है बात कर, आइ बाबू नहीं रहिता तो हमर घर परिवार सबटा बिखर जैता। बाबू हमरा कते दिन से कहै छै कि बौआ नारी ऊपर हाथ नहीं उठाई, नारी घर के लक्ष्मी होइ छै। आ से हम देखे कते बड़का पाप केलियै जे अहाँ ऊपर बार बार हाथ उठा दै छलियै, बार बार अहाँके घरसँ बाहर कऽ दै छलहुँ। लेकिन आए छी जे हमर पैत रखने छी, पैत रखने छी, माफ कऽ दिया। देखो हम सब माफ कऽ देलहुँ दाइ, आब की करबी, गोस्सा पिता आब जे थोक बुझला। आ जहिना जे पहिले रहै छला दुनू प्राणी तहिना हंसी खुशी से रह आ अपन परिवार चला। तो माफ एके शर्त पर हम करबे, ओकरा कह कि जे गलती सब करे छले उ सबटा छोड़ते आ नीक से कमेते खटेते अपन घर परिवार चलेते। अइले मान की विचार है? हमर हाँ, बेटी के बाबू। पैसा बात मानबै? अरे जहाँ में ई खुश रहथिन उएह हम करे ला तैयार छियै। अब हम आइ तारीख के बाद एक चटकनो नहीं हम मारि सकै छियै, एकटा बातो नहीं कहि सकै। बस यहाँ बात पर रहम, दोबारा तबरा ई बात जब सुनि लेब तऽ फेर अहाँ सब पुछबो नहीं करबै आ तोरा जाके थाना में रिपोर्ट लिखा देबो। ठीक है बाबू, नहीं विश्वास है तो हम अपना बाप बाबू के माथा पर हाथ दऽ क्रिया खाइ छी, आइ के बाद नहीं है। तऽ बाप के माथा पर हाथ दऽ क्रिया खा रहल है। ठीक छै बाबू। आ विश्वास हौ ना? चल चल ठीक जकाँ रह तू सब, चलै छियौ। जाइ छ तऽ बाबू? हाँ, खाना तऽ पीना की करबै, खाना पीना खा के ने जेता। जे लोक सब हमरा कहलक एहन तोर मत, तें दुआरे हम भागल एली, नहीं तऽ हमरा तऽ जाके दोसरा जगह ना। खाना पीना खा के जैता। नहीं नहीं बाप। एकटा भैंसी हमरा खरीदे के है बुझली, गोर लगै छी। जटमलपुर जेबै। ओ अच्छा ठीक छै, तऽ सबेर सकाल निकलि जा। गोर लगै छी। खुशी रहू, नीक जगह रह। आइ दिन के बाद बात सुनि ले कोनो बात तऽ फेर देख लेब, देख लेब। समझी छल। नमस्ते। नमस्ते नमस्कार। जा जा देखलियै संस्कार बाबू अपने सब देखलियै आँय केहन केहन लोक सब होइ है आइ काल्हिके युगमे यौ, केहन सेहन लोक सब होइ है आँय यौ। अखनो अपना समाजमे तेहन तेहन लोक सब है मर्द सब जे धाँइ धाँइ नारीके ऊपर जे हाथ चला दै है, नारीके मारि बैठे है बुझलियै। लेकिन एहन नहि करबाक चाही, नारी शक्तिमे बहुत ताकत है, ओकरा पर हाथ कखनो नहि उठाबैके चाही आ न ओकरा ऊपर शोषण दमन करैके चाही। नारी जे नहि रहत तऽ संसार केना चलत, घर बार केना चलत, परिवार कोना चलत? आ मारि पीट कऽ जे बेला दै छियै, ई कोनो तुकके बात भेलै? कखनो नारी पर हाथ नहि उठाबैके चाही, हमेशा नारीके सम्मान करू, ओकर इज्जत करू आ ओकरा नीक जकाँ राखू। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर जे है दामाद केलक हन ओहन गलती भूलोके नहि करब जे नारीके ऊपर हाथ चलाए।